लड्डू के बारी कहाँ के ठीक आदमी के देलक। ओरिजिनल मिठाई। ओरिजिनल मिठाई है। हाँ, बेसी बाप दादा के टाइम के। ई बपौती, ई बपौती वाला मिठाई। बपौती, हाँ। मरौसी, मरौसी। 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 खाजा परोस रहल छै। पुरना जमाना में रसगुल्ला गुलाब जामुन सब बेसी महत्व रहे। अल्लाह यहाँ के सजा के राखल छै। अब मुख्य टारगेट आई इएह रहतै। अहाँके पूरा भोजन जारनि पर बनल है। ई एक तरहसँ नीके बात छै। गाँव घरमे बहुत अखनो जारनि उपलब्ध भऽ जाइ छै। मिथिलाके भोज मे लोग किया टिकल छै कहलियै या? गाँवमे टीका के मूल कारण भोजे छै। जे भोजमे जे लोग जुटैया आ खाइया आ खाय से बेसी खुआबैया आ जे देखैया ओकर जे मजा छै से शहरमे जे लोग डीजे पर जाइया, डिस्को, डिस्को जाइया, हैप्पी न्यू ईयर मनबैया, ओकर मजा एक दिस आ गामक भोज के मजा एक दिस। ओकरे पलना गाम के भोजे के पलना बारी छै। बीझो भऽ गेलै। ई बीझोए वाला सब छथि, जा रहल छथि। चलल जेतै आब नोत खाय लए। नोते खाय वाला सब अहाँके बैसैके व्यवस्था। एकटा चीज बहुत बढ़िआँ एहिठाम छै जे जारनि पर खाना बनबै। अहाँके पूरा भोजन जारनि पर बनल है। ई एक तरहसँ नीके बात छै। गाँव घरमे बहुत अखनो जारनि उपलब्ध भऽ जाइ छै। गैसके स्कार्सिटी दुआरे बनल है, नहि तऽ जारनि पर नहि बनै छै आब। ई रसमलाई पूरा सरिया कऽ राखल छै और एही पर विशेष कऽ चोट रहतै। खड़ा सब जे पुछलियै तऽ कहलक एही पर चोट रहतै। आँय? भेलै देखियौ जेना भगदड़ भऽ जाइ तेना भऽ गेलै। बीझो मतलब भगदड़े भऽ जाइ छै ने। किछु आदमी खाइओ लए धड़फड़ायल, उठैओ लए धड़फड़ायल। देखिए अल्लाह यहाँ के सजा कऽ राखल छै। अब मुख्य टारगेट आई इएह रहतै। पूरी अहाँके एकदम स्पीडमे छानि रहल छै। घीमे छनाइ छै यौ। हँ, गमक आबि रहल अइ। छै पूरी घीमे। गिट्टी कटने छथि एक ट्रक। ई सब गिट्टी अहाँ कटने छथि अलग स्तर पर। ना उठाओ, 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 चलो। परोड़, खीर के अचार कंपलसरी, खीर, मिक्स भेज, रायता, पनीर छै। अहाँके पनीरके मालिक बनेलक है। शाही, शाही पनीर छै। नहि तऽ खाली ग्रेवी अहाँके लगैए कि होटल होटल से आयल रहै। बनेलक है बढ़िआँ कारीगर, नीक है। रिव्यू ठीक छै कारीगरके। नहि, एना नहि करियौ। पनीर देखाइ केना छै? सब नहि छै, कोनो बात नहि। हँ हँ, देखाइ। अहाँ सबके भोजन करायब हम आइ। हम सोचि कऽ आयल छी। अहाँ सबके भोजन हम करायब। अहाँके देख सकै छी जते बूढ़ पुरान लोग छथि आ विकलांगो किछु किछु से गाँव कहीं पर बैसल छै। कुर्सी टेबुल बूढ़ आ विकलांग हम कहबे केलहुँ दुइए आदमी लए बनै छै। दियौ शाही पनीर सएह छै ने यौ? रह दियौ एहि चीज नागेंद्र फिक्स बात। निष्पक्ष बारी के एकेटा राजन भाईजी, बाकी कोई पक्षपात कऽ सके नहीं भाईजी। पनीर करी काजू मिला नहीं दियो भैया। ये काजू किशमिश राखि देली करबैया ने, मिला दियौ सबटा। हँ, आमे के छै ने, खटमिठी छै ने। ले ले, दऽ दियौ, दऽ दियौ, मिला दियौ सबटा। भैया भार देलक है बढ़िआँ। अहाँके डालना नहि खायके छै, शाहीए पनीर खो। हम रसमलाई अंदर से देख के एलियो भाई। रसगुल्ला नहि खायके छै। रसमलाई है। ई रसगुल्ला तऽ आब भऽ गेल छै आतर पातर, सब ठाम भेट जाइ छै। रसमलाई एखन नहि भेलैया ने। ककरोलके जे स्थिति जा रहल है, राजा टोल ककरोल सब, किछे दिनमे इहो गिने आ जाए। पहिले खाजा लड्डू के बैट बॉल कहल जाइ छलै। हँ, खाजा भेल बैट आ लड्डू भेल बॉल। अखन बेंगलोर खेला रहल छौ बैट बॉल खाजा लड्डू। फेर जीतलो है। फाइनल जीतो कि नहि कुंदन बेंगलोर? हँ यौ। हैं? बैक टू बैक ट्रॉफी उठेलौ। एहिमे जे बेंगलोर के हेटर सब हेतौ, तोरा खून कऽ देतौ चिन्हने वाला सब। ऑफलाइन खून कऽ सकैया। ऑनलाइन। ऑनलाइन किछु नहि। ऑनलाइने खून कऽ सकैया, ऑफलाइन किछु नहि से कही। लेकिन हारि जेतै ने। आ बम्बई के की हाल छै? बम्बई आ चेन्नई हमरा नहि बुझाइया आब जिंदगी में कहियो ट्रॉफी उठायल। कहियो नहि? कहियो नहि। मांगी कोई उठा लिया। लक्षण बुझाइया उठाबऽ वाला? अच्छा, तऽ कमेंट बॉक्स में तोरा आशीर्वाद पर भेटतौ। नहि, नहि उठा सकै। तऽ बेंगलोर के सपोर्टर सब, विराट कोहली के सपोर्टर सब सपोर्टो करतौ। विराट कोहली के सपोर्टर यदि सपोर्ट कऽ दे, बाकी हेटर्स के किछु काज नहि छै। कते सपोर्टर छै विराट कोहली के? हैं? 22 मिलियन छै अहाँके रॉयल चैलेंजर बेंगलोर के फैन फॉलोइंग इंस्टाग्राम पर सबसँ हाई। सब अगर कमेंट कऽ देलको तऽ की हेतौ रे? मतलब तोहर कहब चेन्नई आ बम्बई आब ट्रॉफी नहि उठा सकैया? कहियो नहि, हमरा तऽ नहिए बुझा रहल। बहुत उठेलकै दू, चारि, पाँच बेर कऽ दुनू। खाजा लड्डू केकरा हाथ में जेतै? बेंगलोरे के? आरसीबी के फैन फॉलोइंग ले देबै खाजा लड्डू। Bat ball. Bat. नहि, कनि दऽ दियौ दू तीन। दऽ दियौ पनीर। आइ डालना नहि खेतै, आइ पनीरे खेतै। झोर छोड़ि दियौ हो, झोर नहि खइयौ, बड हार्ड छै, बड हार्ड छै, मोन खराब भऽ जेतै। तोरा अगर एक महीना तक डेली रसमलाई खुआबो आ कहो जे चेन्नई आ बम्बई के फैन बने, तऽ केकर फैन बनबी? आरसीबी। नहि, लेकिन आरसीबी पर रसमलाई नहि भेटतौ, चेन्नई पर। ताहिसँ नहि मतलब छै, बनबै आरसीबी। चाहे रसमलाई भेटे नहि भेटे। आरसीबी के लॉयल फैन होइ छै ने। एकर सबके बदलि गेल। तऽ बनैले गेल तऽ जीता लागत आरसीबी टी शर्ट खोलि कऽ फेंक। की कहली? दूटा टी शर्ट पहिर ले, घरमे आरसीबी, ऊपरसँ चेन्नई के। आ जहाँ अब जीता लागल आरसीबी, चेन्नई के टी शर्ट खोलि कऽ फेंक दे। आरसीबी वाला देखा देला। आरसीबी वाला देखा। नहीं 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 नहीं, बैट बॉल नहीं किया। खाजा परस रहल छै। पुरना जमानामे रसगुल्ला गुलाब जामुन सब बेसी महत्व रहै, आब कम भऽ गेल। पहिले मारि भऽ जाइ छलै खाजा लड्डू। खाजाके पहिले महत्व बहुत छलै। खा आर जा, खा जा। लड्डू, लड्डू आबि गेल। देखियौ भैया, खाजा लड्डूके भोज बहुत जमाना पर देखे लए भेटल। लड्डूके बारी को एक नंबर आदमी छै रूपक भाईजी। जोड़ा दियो ने भैया। लड्डू के बारी कहाँ के ठीक आदमी के देलक। ओरिजिनल मिठाई। ओरिजिनल मिठाइया है। हाँ, बेसी बाप दादा के टाइम के। ई बपौती, ई बपौती वाला मिठाई। बपौती, हाँ, मरौसी, मरौसी। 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 लड्डू भेल मरौसी, लड्डू खाजा दुनू भेल मरौसी। खाजा इमहर एगो कुंदन के दऽ दियौ, एक दऽ दियौ भैया। ना भैया के, हाँ हाँ, छोड़ि दियौ आब। कहलहुँ हमरा नहि दिअ, नहि तऽ बहुत नीचा मे पड़ि जायत। आब तोरा तऽ बॉल बैट भेट गेलो। बैट नहि लेलहुँ हँ, बॉले लेलहुँ हँ। चेन्नई, चेन्नई आ मुंबई के आउट करब बैटर सबके। देखियौ भैया, मिथिला के भोज। से मजा गाम के आयो भोजे में भैया। छै। गाँव में लोग किया टिकल छै कहलियै या? गाँव में टीका के मूल कारण भोजे छै, जे भोज में जे लोग जुटैया आ खाइया आ खाय से बेसी खुआबैया आ जे देखैया ओकर जे मजा छै, से शहर में जे लोग डीजे पर जाइया, डिस्को। डिस्को जाइया, हैप्पी न्यू ईयर मनबैया, ओकर मजा एक दिस आ गामक भोज के मजा एक दिस। ओकरे पलना, गाम के भोजे के पलना भारी छै। गाँव में जते लोग रहै छै माटि पानि में, किया गाँव के भोजे दुआरे रुकल रहै छै। जमीन बेच बेच के भोज करत, चाहे जते से आबे। भोजे के। जमीन बेच कऽ भोज करत, खुशी खुशी करत आ बड़ा आनंद रहै छै जे हम भोज केलहुँ। गाम नहि रहै छै जे जमीन एते बेच आदमी लेलहुँ। दरवाजा पर हाथ धोलक एते से कहावत दरवाजा छै। पर हाथ धोलक, खिस्सा पिहानी लोग बतेलक। गाँव के भोजे के मजा छै सर। तऽ गाँव में भोजे दुआरे लोग छै। आँय? गाँव में भोजे दुआरे टिकल छै। भोजे दुआरे किछो छै। मुड़न छै तऽ भोज छै, उपनयन छै तऽ 3 दिन, 4 दिन, राति तनका सब चलैत रहै छै तनका दिन मे। आ दियाद के 6 दिन, 7 दिन। आ दियाद में तऽ जे दू चारि गो बारीक टाइप के दियाद रहै छै, ओकरा एक हफ्ता से बेसी ओकर मानदान सब शुरू भऽ जाइ छै। जाय काल में अगर बेसी मान लगे, धोतियो एक जोड़ा। घरवैया सब धोती, हुनका धोती, ओहि समय ओ कहै छै जे हमरा जे मोबाइल चाही तऽ मोबाइल घरवैया कीन दै छथिन। ककरो नहि चिन्हैत रहै छथिन। सार ससुर एक दिस आ गौआ के दू चारि गो जे बारीक टाइप के आदमी रहै छै से एक दिस। ओकर मान सम्मान, अरे इलेक्शन में जे पार्टी के बड़का के नेता नहि करै छै, से ओकर घरवैया के महत्व रहै छै। ओ कोन टेंट वाला के अनतै आ कोन आ माछ वाला के अनतै, के सम्हारि देत। के सम्हारि देत आ कतऽ हम अहाँके बाजा अथी हैत। लेकिन बाजा भैया, हैत, आ कतऽ अगर किराना हैत, ग्रामीण आ में- कतऽ दही हैत, यौ भैया, वएह निर्णय करै छथिन। घरवैया सब निर्णय करै छथिन। आ ग्रामीण अगर एक नहि होय तऽ भोजो नहि भऽ पेतै, कोनो काज नहि भऽ जेतै। करऽ लए ही भोज छै। समाज, हिंदू आ सनातन समाज जे जीवित अछि, ई भोजे पर जीवित अछि। एकठाम सब चीज में एक ठमा जुटल, मुड़न, उपनयन, एक विवाह। अन्न आ एक मन आ ई भोज में एगो इहो बात सच्चाइ छै जे जेहन महान आत्मा मरै छै, ओकरा पर ओहने विशाल भोज स्वतः भऽ जाइ छै। अपने आप। अपने आप स्वतः। ओकरे इएह पुण्य के प्रमाण इएह छै, पुण्य के प्रमाण इएह छै। कते लोग के पाइयो रहत, कहत नहि जे हमरा लग ए ऐसे नहीं होता है। ओकरा में पुण्य छैहे नहि। तऽ भोज नहि ओ हेतै। बाजार बात छै, बाजारे में ओकर जिंदगी बीत गेलै। ओ हवा हवाई सामान दान करत, हवा हवाई ओकर सबके मरियो मरियो जात हवाई हवा हवाई में चलि जेतै। आ जे जमीन से जुड़ल अछि, समाज में रहलै, समाज में खुएलकै, समाज में खेलकै, समाज में कतौ निर्णय काल में बतेलकै, ओकर सबके भोज अहाँ देखियौ कलामी भोज होइ आ छै। लोक ओकरा में मोन से करितो छै। उजरा उजरा नहि ले जइहे भाई, उजरा नहि ललके लिए। नहीं नहीं, ओना रसगुल्ले पर ही जीबै यार, रसगुल्ला दियौ ओकरा बस बस। हाँ कोई चिन्है के फैन हो तो रसगुल्लो नहीं देतू है की नियम छै, रसगुल्ला नहि खायब, रसमलाई नहि खायब। नहीं, आम घर के लोग सब धिया पुता सब देह छिपैत रहत जे बारीक नहि बनब, नुकायल घुरत जे साग दऽ दिया, जे पानि दऽ दिया, कनिके परसि कऽ निकलि जाय। आ बाहरसँ जे आयत तऽ हम भी बनेंगे बारीक। आ एकरा सबके जँ सहीसँ परसा दे तऽ भोरे सबके दबाइ खाय पड़तै। बाहर आबि देखलियै दू चारि टाके छिछियाइत आ परसल नहि हेतै, चारिटा पत्तामे परसतै, कहतै मम्मी पैर दुखता है भोरे। मेन कोर्स अहाँके रसमलाई लऽ कऽ आशीष भाईजी आ इम्हर चुन्नू भाईजी, रसमलाइए मेन टारगेट छै। देखियौ एकरा सबके। आबऽ दियौ, आबऽ दियौ, आबऽ दियौ। एहि लए तऽ छोड़ा सब रसगुल्ला नहि लेलकै। इम्हर खा कऽ बतू पहिले हम। हाँ, घरबैयाके जस छै कि नहि बुझाइए तऽ बढ़िआँ देख कऽ। अहाँ इहो नहि खेबै ने? तू खा कऽ तऽ पहिले कह ने जे केहन लगलै। बहुत सुन्दर छै, एकदम जसे जस छै। गप के उधिया देल। देखियौ बस के टेढ़ भेलै रसमलाई लऽ कऽ हाथमे। देखियौ रसमलाई केना उठेने छै, टेढ़ भेल छै। आशीष भाई बारीक पहुँचा अहाँ लेबे नहि केलियै रसमलाई, किया नहि लेलियै? हाँ दियौ कसिया कऽ भैया। हाँ इम्हर गुजन के दियौ, बड़ माछ खुआबैया। गुजन के पहिले दऽ दियौ। चौको पर चिन्ह जाइए गुजन। चौक पर चिन्ह जाएगा तऽ किलो में घटी नहि करैया, नहि चिन्हत तऽ बुझै छियै। अरे 1 किलो के 700 ग्राम। हाँ, अपना सबके तैं सही, तैं सही दैया, चिन्ह जाइया ताहि दुआरे। माछ ले छलो कलवाही में, कहलक जे 7 लाखा वाला हम नहीं देब रे, 7 लाखा में गड़बड़ नहीं है माछ। हाँ राजू तो लव है। नहि तऽ कनि ओ चलबऽ चाहै छै, शरीर घटतनि ताहि दुआरे। काज करऽ में जे मजा छै से। बाय ना दोबारा एलियै। हँ, एकटा इलायची सेहो आयल है। इलायची एलौ है, बुझी रजनीये गन्दा खाइ छै, खा ले। इलायची ठीक छै सर। संतोष भैया ना दोबारा एलियै। हँ, एकटा इलायची सेहो आयल है। इलायची एलौ है, बुझी रजनीये गन्दा खाइ छै, खा ले। इलायची ठीक छै सर। संतोष भैया जेहन नाम छै रसमलाई तेहन बनलो छै रसमलाई। मलाई बनल छै। मलाई ई खा कऽ तऽ दरभंगा तक दौड़ सकै। आ प्यारे मुजफ्फरपुर पटनो कम। दही, दही मतलब अन्न। कुंदन दही नहीं लेबै? स्वाद खराब। जल जल जल। हाँ, चीनी दऽ एक मुट्ठी फेंक लेत, मोन मीठ हेतै। आब अहाँके उठै लए तर तरायल, उठै लए तर तरायल सब। किछु लोक बैसै लए सेहो तर तरायल तऽ उठै लए सेहो तर तरायल। घरो पर रे पकड़ल है। नहीं नहीं, हाथ तक धो लेबा तऽ, नहीं तऽ घर पर जाकऽ धोबू। हाँ, हाथ धो लेने पिए लेने ने, अब राखि दियौ। बाहर में चलिए तऽ हमरा भेल 7 बजे मैच छै, भऽ गेलै, कहानी खत्म, चैप्टर क्लोज। बहुत बढ़िया। ठीक रहलै, कोनो दिक्कत? अहाँके हमर गाँव के धिया पुता सब अइ राजा टोल के, देखै छियै के कहै छै तू एलै जिम जेबही से अखने कए साल के छी अखने जिम जेबही चले आप काल्हि सबके वीडियो डाल देबो देख ली हैं जय चल जय जो भोज खोगा हम खा लेलियो तो तू खोगा।